चिट्ठी के तार बुझू बुढ़िया बीमार बुझू, ओले बात जानी त उघरल भरार बुझू। गाम चली अयबाले मुँह देखि जयबाले, बुढ़िए के कहला पर एकरा हकार बुझू, आदर अमार बुझू। ई पंक्ति सबके रचनिहार अमर गीतकार रविन्द्रनाथ ठाकुर प्रति हमर श्रद्धांजलि अर्पण हम करैत छी। जहिना मैथिली गीत संगीतक इतिहास में कवि कोकिल महाकवि विद्यापति अमर छथि, तहिना मैथिली गीत संगीतक जँ चर्चा हुए तऽ रविन्द्रनाथ ठाकुर के बिना मैथिली गीत संगीतक इतिहास पूर्ण नहीं हैत। चलू, बहुत खुशी लागल जे संगीताय नामक संस्था श्रद्धांजलि के एकटा आयोजन कर रहल छथि। ओहिमे हुनकर प्रति प्रातः स्मरणीय अमर गीतकार रविन्द्रनाथ ठाकुर प्रति अपन हार्दिक श्रद्धांजलि व्यक्त करैत हमरा अपार खुशी के अनुभूति भऽ रहल अछि। हम हुनकर हृदय सँ एहन महान अमर गीतकार रविन्द्रनाथ ठाकुर प्रति अपन श्रद्धांजलि व्यक्त करै छी। प्रणाम। हम डॉक्टर आभास लाभ, नेपाल सँ एकटा छोट छिन मैथिली गीत संगीतक सिपाही या सेवक कही। नमस्कार, हम राजीव सिंह अभिनेता अहाँ सबके सूचित करैत बड़ हर्ष भऽ रहल अछि हमरा जे भाई अवनीन्द्र अहाँ सबके लेल, हमरा सबके लेल एक बड़ नीक यूट्यूब चैनल, जे चैनलके नाम छै रविन्द्रक अङ्गनासँ। ई सिर्फ यूट्यूब चैनल ही नहि छै, ई अपन मिथिलाके एक धरोहर छै, जाहिमे अहाँके गीत संगीत आओर बड़ रास चीज अहाँके सुनैके मिलत, जाहिसँ मन प्रफुल्लित भऽ जायत आओर अहाँ वएह पुरान यादमे अहाँ सब चलि जायब, जे एक मिथिलाके एक धरोहरके अनुभूति अहाँ सबके हैत, जे हमसब बिसरि रहल छियै। ताहि लेल अहाँ सब ई चैनलके देखियौ आओर ई चैनलके सब्सक्राइब करू, लाइक करू। अवनीन्द्र जी सिर्फ एक गायक ही नहीं, राइटर ही नहीं, बड़ा ही नेक इंसान के साथ साथ हमर परम मित्र सेहो। और जब हम दिल्ली यूनिवर्सिटी में छलहुँ तऽ हुनकासँ बड्ड गाना सुनैके हमरा मौका भेटल। हमरा गाना कुछ कुछ गुनगुनाबैके भी मौका हमरा भेटल। हमेशा हम कहै छलियै हुनका जे अवनीन्द्र भाई अहाँ सुनाउ जे हमर फेवरेट गाना होइ छलै, तऽ ओ हमरा गाबिके सुनबै रहथिन। हम बहुत शुभकामना दै छियै अवनीन्द्र भाईके जे एते नीक काज शुरू कयला रविन्द्रक अङ्गनासँ, जे हमरा सबके धरोहर छै। बहुत बहुत धन्यवाद अवनीन्द्र भाई अहाँके, संगहि पूरा मिथिलावासीके हम इएह हम कहब जे अहाँ सब लाइक करियौ, सब्सक्राइब करियौ आओर ई चैनलके अहाँ सब जरूर देखियौ। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।